दू आदमी घुमैत फिरैत बाजार में जाइत रहे तो देखलकै एक ठाम पंडाल उंडाल लागल, कुछ जे है से प्रोग्राम होइत, ओकरा बुझेलै कोनो नाच ताच प्रोग्राम है। अंदर घुसि गेल, अंदर घुसलै तऽ रहै महिला सशक्तिकरण के कार्यक्रम रहे। तो महिला सशक्ति कार्यक्रम में भाषण होइत रहे, मंच पर एकटा महिला भाषण दैत रहे। महिला किसी भी क्षेत्र में अब अबला नहीं रही, महिला को सभी अबला अबला कहते थे, लेकिन अब महिला सबला हो गई है। एनाहिए बहुत कार्यक्रम भेलै। कनी काल के बाद दुनू आदमी बाहर आयल, एक दोसर से पुछलकै, आँय हौ एहिमे जे कहै छलै कि महिला बोलू पहिले अबला रहे आब सबला भऽ गेलै, से अबला सबला माने की भेलै से नहि? कहलकै नहि हौ ने बात बुझलिही, अबला सबला देखी। आब ई सोचलक की कही एकरा तऽ कुछो कहऽ पड़तै। तऽ कहै देखी पहिले जे है से मर्द सब ओकरा जे है से खर्चा लए पाइ दै छलैए, हफ्ता दू हफ्ता चलबै छलै, खतम भऽ छलै तऽ कहै छलै अबला, तब कहै छलै फेनो खरीद जाइ छलै, फेनो कहै छलै अबला, तेना कऽ ताहि लए पहिले अबला छलैए। आब मर्द सब जे है से बाहर कमाइ है, दिल्ली पंजाब जहाँ तहाँ, महीना लगै से पहिले जे है से फोने पर सबटा पूछि लेने रहै, कते तनख्वाह भेल, कते ओवर टाइम भेल आ कहिया तनख्वाह मिलतै, ओहिसँ पहिले कहैत रहै कि जल्दी भेजू जल्दी भेजू। तऽ पहिले खतम होइ छलै तऽ कहै छलै अबला अबला, ताहि दुआरे छलै अबला। आब जे है से जखने महीना लगै से पहिले कहै सबला सबला, एहि दुआरे आब भऽ गेलै महिला सबला। आ महिला सशक्ति के बात रहलै तऽ नीतीश बाबू के सरकार में ई सब नहीं हेतै तऽ कहिया हेतै? हाँ, पूरा दुनिया में एक नंबर में टॉप में अगर महिला आरक्षण है तो बिहार में है। पूरा दुनिया में कतौ 50% महिला आरक्षण नहीं है, लेकिन बिहार में है। कुछो में तो नंबर 1 एलै ने, और बहुत कुछ में नंबर 1 है। आ उ बताबऽ से पहले हम अहाँके बता दी कि पिछला दिन हम अहाँके वीडियो बतेने रही कि बिहार के मुख्यमंत्री जी नीतीश कुमार जी जयनगर में आयल रहे, ओहिमे हमहूँ उपस्थित रही, जे अहाँके वीडियो देखो नहीं है। लेकिन ओहिमे विकास वाला बात सब तऽ बतेली, लेकिन जे से किछु बात ई नम्हर वीडियो दुआरे नहीं बतेने रही, महिला वाला बात बता दी। हाँ, तऽ नीतीश कुमार जी महिला आरक्षण 50% किछु क्षेत्र में तऽ किछु क्षेत्र में 33% देलकै, बढ़िया बात है। लेकिन ओकर सभा जे रहे जयनगर में, आब आन ठाम केना होइए हम नहीं बतायब, लेकिन एहिठाम उपस्थित रही। तऽ ओहि सभा में मंच के सामने सामने जतेक कुर्सी लागल रहे ओहि सब में 10% पुरुष के लेल जगह नहीं रहे। हमहूँ रही ओहिमे वीडियो बनाबऽ के लेल गेल। अहाँ देखने हैब कि हमर वीडियो में सही सही वीडियो नहीं आयल हैत, हिलैत डुलैत वीडियो आयत, किएक तऽ पुरुष के लेल जगह बगल से देल गेल रहे जे लिहुरि कऽ देख सके, लटकि कऽ देख सकैए। या जकरा पासमे जे बड़का बड़का पत्रकार सब रहे ओकरा सबमे कार्ड रहे तऽ ओकरा दगारीमे बैठऽके जगह रहे, लेकिन हम स्पष्ट कऽ दी कि हमरा लग तऽ कोनो कार्ड नहि, तेँ जगह जे है से पुरुष के लेल नहीं बगल में देल गेल रहे। आब कहबै बहुते आदमी ई सोचैत हेबै कि महिला आरक्षण से अहाँके आपत्ति की? जी हमरा कोनो आपत्ति नहीं, लेकिन 10% 20% कुर्सी तऽ पुरुष के लेल लगा दैतियै ने सामने में। गेली ओना हम पहिले, लेकिन जगह पुरुष के लेल 1% नहीं राखल गेल रहे। ये नीतीश बाबू के महिला के प्रति सशक्तिकरण। हाँ हाँ, हमर बहुत महिलो दर्शक है ओकरा बेजाय लगतै तऽ हम बता दी कि महिला सशक्तिकरण बढ़िया बात है, लेकिन एहिमे पुरुष अशक्तिकरण तऽ नहीं ने होबाक चाही। कोनो वर्ग के अहाँ आरक्षण दै छियै बढ़िया बात है, लेकिन केकरो उपेक्षा करी एहनो बात नहीं होबाक चाही। आब हम बात करै छली जे नंबर 1 में की की है, तब हम अहाँके बता दी कि जे पंचायती राज में 50% महिला आरक्षण भऽ गेलै। ओहिसँ अहाँ देखबै कि बहुते एहन पंचायते जाहिठाम पढ़ल लिखल समूह तक या औंठा छाप कतेक बरससँ मुखिया अइ, ओकरा लग अगर कोनो फॉर्म लऽ कऽ जेबै अहाँ साइन करबऽके लेल तऽ मुखिया अपने बैठल अइ, जेनाकि महिला मुखिया अइ तऽ महिला मुखिया बैठल, लेकिन ओ कहत हम नहि जनै छी, आउ तब हम जे है से साइन करब। जे एकटाके जरूरत छलै ओहि आब 2टा खटि रहल अइ, अगर ब्लॉके जाइके तऽ असगरिए जैते ओहिठाम आब 2टा जा रहल अइ, किएक तऽ ओकरा जरे जरे जेतै नहि ताबे कुछ समझमे नहि औतै। एतेक महिला सशक्तिकरण से एतेक विकास भेलैए। हमर ई कहनाम अइ जाहिठाम आवश्यकता अइ ओहिठाम अवश्य देल जाय, लेकिन निरर्थक बोझ नहि बनाओल जाय। और नंबर 1 पर की है से हम अहाँके बता दी कि जे सीना तऽ चौड़ा ओहि दिन भऽ गेल जाहि दिन BBC के रिपोर्टमे हम ई सुनली कि पूरा दुनियामे जकर सबसे गिरल शिक्षा व्यवस्था के लिस्ट में नाम बिहारो के चलि आयल। चलू कहली कोनो में लिस्ट में नाम एलै ने BBC के रिपोर्ट में, बिहारे के शिक्षा व्यवस्था है जाहिठाम ओहि विषय के हृदय नहीं कऽ पबैए जे विषय के ओ मास्टर नहीं रहैए पढ़बैत रहैए स्कूल में। ई महिला आरक्षण के कमाल है नीतीश बाबू के। हुए तो किया नहीं, बिहारे टा उ राज है जाहिठाम जे विषय के लोग के नामो नहीं जनैत रहैए ओहिमे टॉप कऽ जाइए। ई शिक्षा व्यवस्था है हमारा बिहार के। शिक्षा व्यवस्था के और बात करी तो जे है से अपने जे है से शिक्षक या शिक्षिका सरकारी स्कूलमे पढ़बैए आ घूसो दऽ कऽ ओहिमे नौकरी पाबि लैए। लेकिन जखनके नौकरी भऽ जाइए तऽ अपना धियापुताके सरकारी स्कूलमे नहि पढ़बैए, प्राइवेटमे पढ़बै, किएक तऽ ओ पाइवला भऽ गेलै आ सरकारी स्कूलमे पढ़ाइ नहि होइ छै। तब ई सब पढ़ाइ होइ नहि छै तऽ ई सब जाइ हइ किया? जब पहिला क्लासके विद्यार्थीके कोचिंग या ट्यूशन नहि पढ़ायल जाय तऽ ओकरा अ आ लिखल नहि हेतै सरकारी स्कूलके भरोसे। ई अइ शिक्षा व्यवस्था आ आरक्षणके कमाल। एक आदमी कहलकै जे बी ए पढ़ल लड़का अइ तऽ कमसँ कम मैट्रिको पढ़ल तऽ कनिआँ करबै, तऽ ठीक कऽ लेलकै मैट्रिक पढ़ल कनिआँ। आब आरक्षणके कमाल अइ, ओना कनिआँ जे संस्कृत मध्यमासँ पास रहै, लेकिन आरक्षणके कमाल अइ कि ओकरा आङ्गनबाड़ीमे नौकरी भऽ गेलै आ लड़काके किछु नहि भेलै। ठन ठन गोपाल ओ तऽ कुट्टी सानीमे सएह रहि गेल। आब जखनके नौकरी भेलै तऽ आब कनिआँ मैडम भऽ गेली, आ भऽ गेली तब ओकर तऽ पावर आओर बढ़ि गेलै। कनिआँ ओ बढ़ि कऽ बाजै, लड़का सुखदुम भऽ जाय, करतै की? आ भोरका जे हइ से आङ्गनबाड़ीमे ड्यूटी रहै, लेट से उठल कनिआँ, किएक तऽ मैडम नहि भऽ गेलै। चाय ताय पीलक आ कहि देलकै हे जे से अहाँ जे नाश्ता उस्ता बना लेब, ताबे एगो धियो पुतो भऽ गेल रहै आ देखैत रहबै। आ मैडम जे हइ से पढ़बैके लेल चलि गेल। लड़का सोचैए पहिले रोटी बनाउ कि तरकारी करू, पहिले रोटी बनाउ कि तरकारी करू, अपन पढ़लावा लिखलावा होशियारी बुधियारी सब चूल्ही छाउरमे धरू, पहिले रोटी बनाउ कि तरकारी करू। आ कहि गेली यऽ मैडम, सुतल अइ छौड़ा कनि ओकरो देखबै, सुतल अइ छौड़ा कनि ओकरो देखबै, आ नहि अहाँ छोड़िकऽ कतहु अनेरे बौएबै, आ जँ उठे तऽ ओकरा पिहुआसँ दूधो पिएबै, आ जँ गन्दा कऽ दिए तऽ ओकरो साफ कऽ देबै। जाइत काल ओ खिसिया कऽ बजलियै, नहि चलाउ अपन दिमाग ने बेसी होशियारी करू, नहि चलाउ अपन दिमाग ने बेसी होशियारी करू, आ पहिले रोटी बनाउ कि तरकारी करू, आ पहिले रोटी बनाउ कि तरकारी करू। हाँ देखो।